अमरेंद्र जी, अहाँके किछु बजैके मौका दै छी भाइजीके सामनेमे, ठीक छै? भाइजीके केना अहाँ जे छै से धन्यवाद करबै? हम तऽ अहाँके देखै छी, भाइजीसँ बातो नहि करै लए चाहै छलियै। अहाँ कहियै की मुँहसँ हम बात करबै, लेकिन अहाँ की कहै लए चाहै छियै भाइजीके? देखियौ, एना छै जे हम किछु भी छलियै, अखन तो एक्सेप्ट करै छी भाइजीके वजहसँ। आओर एतहि नहि, बहुत पूरा तमाम दर्शकके सामने ई बात हम राखने छियै कतेक बेर, कितना बेर। लेकिन अहाँके ओहो चैनलमे हिनके योगदान छै जे बढ़ल छलै, आओर हिनकर तऽ शुरुएसँ सपोर्ट छै हमरा ऊपर। आओर फिर भी मानि लिअ हम काम करै छलियै, मानि लिअ चाहलियै जे अलग ढङ्गसँ किछु रफ्तार अलग पकड़ै लए चाहै छलियै, ओहिके चक्करमे अहाँके चैनले डूबि गेलै। आओर किछु बहकावोमे आबि गेलियै, अहाँके किछु हवा पानी लागि गेलै। सङ्गीत बहुत बड़ा, अहाँके नाम हम भूलि गेलहुँ, की नाम रहै अहाँके? मुकेश। मुकेश जी, मुकेश पाल बहुत बढ़िआँ वीडियो बनबै छथिन ई शॉर्ट, आओर देखबे करबै से अहाँके लिंक डालती। तऽ मुकेश जी छै कि जे सङ्गीत बहुत बड़ा नशा छै। आओर ई अमरेंद्र झुनझुनवालाके अहाँ सब देख रहल छियै, एकरा घरमे एकर टीचर जे भी छै, अहाँके प्रोफेसर सब अहाँके एकरा फैमिलीमे छै। लेकिन एकटा ई बन्दा भैया भाइमे अकेला सिंगल पर्सनल आदमी म्यूजिक लाइनमे आबि गेलै, आओर अखन तक एकरा किछो नहि मिललै, जेकि बढ़िआँ गबै छै। एकर श्रोता बन्धु, अहाँ सब अगर देखैत हेबै तऽ एकर नाम एक बेर अहाँ सर्च करब, अमरेंद्र झुनझुनवाला, आओर बतेबै कमेंटमे या हमरे मैसेज करब जे बहुत नीक गबै छथिन, बढ़िआँ गबै छथिन। लेकिन नशा लत छै सङ्गीतके शुरूसँ एकरा, तऽ शुरूसँ कतहु ने कतहु ई मिस्टेक करैत गेलै। ओहि अलावा अहाँके ई बढ़बो नहि केलै या फिर जे किछु एकर ई क्रम छै अहाँके। लेकिन हिनका घरमे सब अहाँके बढ़िआँ लेवलके मतलब प्रोफेसर, शिक्षित लोकसब, मतलब टीचर सब छथिन, आ ई एहि लाइनमे किया एलै छै ने? तऽ एकरा नशा छै चीजके, आओर नशा छै। आ ओहि दरमियान अगर हमरा पास एलै आ कहलकै, भैया एना एना बात, हम एना एना गबै छी बहुत दिनसँ। ठीक छै अमरेंद्र जी, करू पूरा। अहाँके एकरा माँ गायत्री पे जे भी छलै अहाँके संजय माँ छथिन, हुनका कहलियै जे अहाँ पूरा हिनका सपोर्ट करियौ। हँ, आब बढ़नाइ नहि बढ़नाइ एकर छै, लेकिन हम कटौती नहि केलियै जे हम स्टार छी तऽ हिनका लेल। तऽ ई हमरा जखन जखन कहैत गेलै, भैया अहाँके सपोर्टसँ, तऽ हँ ठीक छै, लिअ एकटा लगनमे गाउ डुएट, बढ़िआँ छै। हम बहुते सिंगर संगे, हम देखियौ, हम नया नया लेडीज सिंगर संगे डुएट केने छियै, आओर जे हमरा दिलसँ हमरा टच कऽ गेलै जे आदमी, ओकरा लेल एनी टाइम खड़ा छियै, खड़ा रहबै। आओर हिनकर एकटा लत छै, जे लतके कारण से एकरा हम कहलियै जे आब ई दोसर चीज तऽ ई करतै नहि, तऽ ओहि हिसाबसँ हमहीँ सब एकरा ऑफिशियल क्रिएट करबा देने रहियै, आओर कहलियै अहाँ कंटिन्यूटी काम करू, लागल रहब। हँ, ओकर बाद अहाँके बादमे जे भी तैयारी करैके यऽ ओ सेहो करू, लेकिन एहिमे अपन पर्सनले करू। तऽ पर्सनल करऽ लगलै, आ पर्सनल केलाके बाद बहुत नीक बढ़लै। अहाँके कहै छै एकटा बच्चाके एतेटा से एतेटा जवान केनाइ बहुत भारी बात छै, कलाकारके लेल बहुत भारी बात छै। बकचोदी कए देने, देखियौ, बकचोदी कए देने अलग चीज छै, लेकिन एगो कलाकारके लेल एगो चैनल बहुत मायने रखै छै। लोक कॉपीराइटसँ, स्ट्राइकसँ, ब्लॉकसँ, कोनो भी कारणसँ टर्मिनेट कऽ दै छै, उड़ा दै छै, तऽ ई बहुत गलत छै। बहुत मेहनत लगै छै, आओर कतहु ने कतहु अहाँके सब किछु वएह छियै कलाकारके। अब नया तरीकासँ कऽ रहल छथिन, ओ चैनल तऽ उड़ि गेलै। तऽ सब गोटे शुभकामना दियौ आओर ढेर सारा प्यार दियौ। सङ्गे सङ्ग हमर ई मुकेश भाइ भेलखिन, आइ फर्स्ट टाइम हमरा हिनकासँ मुलाकात यऽ, आओर बहुत नीक ई अहाँके क्रिएटर छथिन, आओर बहुत नीक नीक वीडियो अहाँके बनाबै छथिन। सङ्गे सङ्ग ई न्यूज रिपोर्टर सेहो करै छथिन। आओर एहि बीचमे अहाँके एगो रामा भाइ छथिन, सेहो अहाँके पूरा अहाँके वीडियोग्राफीके अहाँके ई अपन चलबै छै अहाँके। हँ, परचम अहाँके बढ़िआँ अहाँके वीडियोग्राफी, बियाह शादी जतेक भी अहाँके शुभ काम हुए ओहिके लेल अहाँके ई। आओर सङ्गे सङ्ग सुभाष जी सेहो बहुत नीक गबै छथिन। शुभकामना अमरेंद्र जीके, फेरसँ शुभकामना, ढेर सारा शुभकामना। बस एहिना आशीर्वाद अहाँ सब बनेने रहियौ, आओर फेरसँ एक बेर अमरेंद्र जीके सपोर्ट करियौ। बहुत नीक कलाकार छथिन आओर बढ़िआँ गबै छथिन। बहुत बहुत धन्यवाद भैया, एते टाइम देलियै हमरा सबके। Thank you सब गोटाके, बाय बाय।